माछ मार गेली गे दैया बाबा के पोखरिया, मार लेली मछरी पोठिया गे। बुझ दिवाली के दिन चल एले आ सब अपना अपना देवाल के चिकन कर के हमर टाट अभी तक वहने टूटली मरैया। आय देखा त एको रति चिकन लगे है देखा ने, ताहि दुआरे कहलिए चिकना लै छी। वह दिवाली में सबके चिकन चुनमुन करते हमर रहते है ने चारि गो दियादनियो आयत त देखत त कहत देखी सुथनी बारी के केहन घर दुआर है। आ वैसे भी कहत कथी दुसबो करे हा कते आदमी जरनी से, ताहि दुआरे जरा से पहिने चिकन क लै छी के। सुतनी वाली छियै ये? हाँ बहिन बैठू ना। आइए की अहाँ लेबिया मुनिया करै छी? आँय की कहू दीदी, देखै छियै टूटल फाटल टाट है, ओहि कहले कनि चिकन कऽ लै छी, ओ दिवाली के दिन है। दूर जाओ, जाइ छी ओहि टाट के लेबे ला। हमरा सबके देखियौ तऽ हम सब कुछो करै छियै, ठाठ से खाली खाइ छियै, आराम से रहै छियै। दीदी हम हिनका जकाँ नहि छियै, नहि जेहे रहतै सेहे करबै कि ने, की कहबै हिनका जकाँ हमरा कोठा आ सोफा जे होतै। तें ने समझाबै छी, कथी लए टाट उट निपै छी? आँय सएह के कथी लए नहि कहै छियै ई जमीन जथा बेच के आ नीक जकाँ घर दुआर बनाय, झूठो के लेबा मुनिया करैया। दीदी की कहिए, हमरा तऽ इएह भगवान लिखल छलै जे हमरा टुटली मरैया मिललै आ से ओहन मिललै। कमाइयो खटाइ तऽ पैसा कौड़ी नहि दे है, राखि ले है अपने। हमर सबके सएह जे एना दुख देते रह हमरा सबके तऽ हमसब गेड़ पर प्याज काटि देतियै रह, बुझलियै कि नहि? बमा वाली दीदी से के गैर में प्याज कचेर देतै गे दाय गे दाय, हमरा तऽ कथू नहि फुराइ हा की। नहि कथू फुराइ तऽ एतऽ बैसू, अहाँके हम बताबै छी। इधर आउ। कहली दीदी खाइते लेकिन एलखिन ग हमरा अंगना, एहन कोन बात है कथू की लेकिन? करू, खेती है कि खेती है, दोसर आरो कोनो काम धंधा हमरा नहीं है, अहाँके तऽ पता ही है हमरा। दीदी पानी लेथिन आनि दी? आय नहि तो आनि दै छै दीदी पानी। नहीं रह गेल। कहली कि हमरा घर में तऽ देखबे करै छियै नौकर चाकर काम करे है, हमरा तऽ कोनो काम धंधा करे नहीं पड़े, अही नाहित घस्सम घस्सा करैत रहै छी भरि दिन। आय गेदाय गेदाय साड़ी केहन पहिरने छियै ये? छी, एहन साड़ी तऽ हमर नौकरानी पहिरै है। दीदी केहन बात बजै छथिन? देखियौ देखियौ तऽ साड़ी हमर हमरा दऽ साड़ी। देथिन ने पहिन लेबै अभी। हमर तऽ सबके हम साड़ी देखियौ ने कते नीक साड़ी है। गेदाय गेदाय गे, ठीक है, कते सुंदर एहन पेन्हला सिहनता लगे हमरा। वएह तऽ तें ने कहै छी। हाँ घर वाला जे आबैया ओकरा से हंसे बजे कथी ला छी? हाँ नहीं हंसू बजू, समझलियै? से हंसू नहि हंसू बजबी तऽ रहबै केना? सुनू ना। हाँ। जखन जाए ना सुते पड़ेला घर में तऽ गेट किए नहीं बंद कऽ लै छियै? कथी ला घुसे दै छियै? के ठीके कहलखिन ई बात। ताहि दुआरे कहै छी जखन ते केबाड़ ढक ढकात हाँ। तखन ते ओकरा घर में से धक्का मार के बाहर फेंक दू। गे दाय गे दाय, हमरा तऽ मर्दवा तऽ रहऽ नहि देत, मारि कऽ हमरा निकालि देत। किया मारतै? सरकार नहीं देबै हम ओकरा। आँय आँय जब हमरा मारथिन तऽ एथिन। हम अहाँ के साथ छी, सपोर्ट में छी। अच्छा। समझलियै? हाँ। घर वाला के एहन नहीं करू, एहन नहीं करू कि अपने आप अहाँ के मुट्ठी में आबि जायत। आय बाबा वाली दीदी जकाँ हमहूँ चलाक जे रहितियै गे दाय गे दाय। हाँ हमर सबके घर वाला जे हम कहै छियै से करै है, समझलियै? आ केना नहीं करतै, केना नहीं करतै? घर वाली जे एते सुंदर मिलल है, स्मार्ट मिलल है, ते जेनते कहली है तेनते तेनते करब, एना दुखे काटैत रह जायब सब दिन, बुझलियै ना? दीदी हम हिनके बात करबै, हाँ सचे कहै छी। हाँ ताहि दुआरे कहै छी हम चलै छी। अच्छा ठीक है जी दीदी, हाँ जेथिन जाथ दीदी, आब देखथुन मर्दाबा के साथ हम की की करै छियै, हम ही छियै सुथनी वाली। गेदाय गेदाय सबके घर आंगन दिवाली में से चुमठा गेलै। कहलियै छल एकरो कनि नीप पोति लेबै, से कहिया करबै से नहि जानि। कनि नी कनि पचार आर भऽ जेतै तऽ चिक्कन लगतै, कनि झरकल उरकल है से कनि साफ भऽ जेतै दिवाली में। आइए कोन अंगना घर चुनतेबै ये? बम्बा वाली दीदी। हाँ। खाइते एलखिन हन, की खाइ छथिन? दाल भात मटर पनीर के तरकारी। कोनो हम दोसर नाही तऽ बैगन के तरकारी, आलू के तरकारी, सोयाबीन के तरकारी ओइसन हम नहि खाइ छी। खाइले पीले देह ताहि दुआरे रत रत करै छी। तऽ दीदी इनका तऽ एते हम तऽ दालि भात मटर के तरकारी खाइ छथिन, आब हमरा सबके जहाँ रहतै सएह ने हमसब बना के खेबै। आइए यहाँ घर के चुनिएबै, ऐसन घर के हमसब चूल्ही में नहि झरका देबै। केहन बात कहै छथिन दीदी, घर घर होइ छै और केहनो छै तऽ ई हमरा लिए ई महल छै, आ केहन बात बजै छथिन। आइए हमरा सबके देखै छियै केहन बनि ठनि के रहै छै। आइए एते सुंदर साड़ी पहिरले छियै आ गर्दन में मोटका हौसली किएक नहि बनवा लै छी? गेदाय गेदाय दीदी हमरा रहते ओते तहन ने हम गला में कहै छै खाय ला हम मरि रहलियै, नहीं हौसली हम कतऽ दूर से जाओ। बनेबै? रहि जायब आ चल जायब टिंगा बिदोर, मर जायब तऽ कथी लेके जायब? ताहि दुआरे कहै छी घरवाला के कहियो ई जमीन जत्था जे है सबटा बेच लेत आ गहना गुड़िया छाड़ि लिअ देह पर। ठीके कहै छथिन दीदी। आइ आबै है तऽ मर्दाबाके कहबै, कियाकि हमरो ने शौक होइया कि हमहूँ गहना जेवर पहिर कऽ इनका जैसन ई लाल लाल साड़ी पहिर कऽ हमहूँ ने। हमरा देखै छियै केना अरबा चार नहि छट छट करै छियै? आँय, जवानिए में दुख काटब? ताहि दुआरे कहै छी घरवाला के सिखा पढ़ा दियौ आ सबटा जमीन जथा सबटा बेच लिअ। दीदी, एहन बात जे हम कहबै तऽ हमरा तऽ मारहे ला दौड़थिन कि जे एहन बात किया बाजै छै। दुर्जा, केहन मौगी छी? अच्छा, मर्दाना के देखै छियै डर से सुक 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 करैत रहै। अहाँ सब केहन रंग के मौगी छी जे मर्दाना के अपना मुट्ठी में नहि कर सकलियै? दुर्जा, ठीके कहै छथिन दीदी, कियाकि सबके ने शौक होइ छै कि ओढ़ी पेढ़ी आओर ई जे झोपड़ी छै से महल बनी, लेकिन हमर शौक जे यऽ एहि दिलमे दबि कऽ ही रहि जाइए। की खुसुर खुसुर करै छियै? कहलियन हाँ। कि एते दिन से ई बात हमरा ई बुद्धि किया ने बतबै छलखिन? हमर सबके सैं जे हमर सबके टहल नहि करतै तऽ हमसब सैं के की नहि करबै। एगो अही सब छी जे दुख बर्दाश्त कऽ के रहै छी। केहन मौगी छी ये दुर्जा। हम जाइ छी, हमर कहे के फर्ज छलक। आब अहाँ करू या नहि करू ओ अहाँके मर्जी, हम जा रहल छी। गे दाइ, गे दाइ, ठीके कहलखिन बमापुर वाली दीदी। आइ जे आबै है तऽ मर्दाबाके कहबै कि जते जमीन छौ से बेच आ नीक घर बना। मारि के हम राखि देब। हम आइ गे हमर बाप दादा मरुआ रोटी खा खा के दूर दूर के जमीन अरदलक आ तू तकरा चाहे छै बेच के हम अब ऐश मत करू गे, ऐश मत करू। रे साला तोरे चुटकी वाला रे बचल खसुआ, तोरा कथि धोलेन रे? केना तू हमरा मार छी बांस लगा? फाड़ देबो सोझे कपार। तू आइ देख त भरला दिवाली आ छठ के पबनी के संग के दिन में तू हमरा टुनकी वाला लकड़ा वाला कहबा ने? त कहबो नै। आय तू हमर से छी हे? आय कहबो नै? तू हमरा मारला तो बही ई दिवाली के देखी त सब चकमका ले घर में टुटली पर हम चकमकाबी त रहु ई साड़ी में केन छी पहनने। एक 5000 वाला इन देबे से नै होई है पहनला। मर भाई, 5000 का तू साड़ी एक के लेबही? हां, तोरा मोर कथि बुझाय है? अरे 5000 कमाइत कमाइत हमरा अपना ढोरी दिला भेल है आ तू 5000 का साड़ी खरीद लेबही नै? अच्छा, ई 5000 का जे कम में हम 10000 वाला पहन सकै छी। गई, हमरा त बुझाय तोरा कोई कान फुकल को हन। के कान फुकल को? हमरा कोई ना कान फुकला के जोत से हम अपने से चला के मौगी सुथनी बाबू सोजे हम टांग तोड़ देबो। हम टांग तोड़ के सोजे बैठा रे बदल खसला ढूंढ के बोला हमरा तू टांग तोड़ बही तोड़ के तोरा बैठा देबो, सब बुझे राख। हमरा? हां। हमरा के? हां। ए बेसी पागल है का बाजल है करने से थोपड़ावे लगबो। भाई गे, तू की बुझे छी? पावन सन के दिन है कने यार नजदीक, आ ओहिमे हम चाहै छी एक एक रुपया कमा के खटा के राखै छी ताकि पबनी करब, आ तब तू चाहै छै 5-5 हजार 10-10 हजार वाला साड़िए लेब, उ कतऽ से एतै? तोरा कथी 400 बुझाइ रुपया हम दिहाड़ी खटै छी। आँय, भाइ साला के भोर जाइ छी तऽ साँझ में एके बेर आबै छी तब 400 रुपया दैया, आ ताहिमे तू चाहै छै एक बेर 10,000 वाला 5,000 वाला साड़ी खरीद। हां, हम जगह बुझे ने करबही। हां? कथी करबू? कथी करबू? नहि देबै हमरा साड़ी। घर टूटल फाटल या ओकरा हम सरियेबे नहि करै छी आ तोरा हम साड़ी आनि के दियौ? तोरा सब काम करऽ पड़तौ, नहीं तऽ बुझरा घर में हम नहीं सुतऽ देबू। जइए सब मर्दा के घर वाली हम मरि गेल सुतै चबूतरा पर, ओतै भगेबू तोरा। मर भाई, हमर कोनो बहु थोड़बे मरल है जे हम ओहि चबूतरा पर जाके सुतब? आँय? आँय गे, तू जिंदा छै हम जाके चबूतरा पर सुतू? एते जरूरी नहीं है, हम अकेले घर लगा के पर सुत रह, जो भाग अपन तू। पहिले पहिले ई बता। के तोरा कान पकड़? ई सब के सिखेलकौ? ई सब के सिखेलकौ? तोरा जरूर कोई सिखेलकौ, जरूर कोई सिखेलकौ तब तू बाजि रहल जाय एते, नहीं तऽ आन ना बाजबे नहि करै। बतबै छी, आइ बाज। बतबै छी। आइ एते बाज। हमरा बमा वाली दीदी हमरा कान फूकि देलक, सिखा पढ़ा के चलि गेल गंगना सब ओ खाइत आयल छलै छिपा में। ओ तो तोरा बम्मा वाली तोरा ई सिखेलको, तोरा बम्मा वाली कान फुकलको से स्या के एना एना बात कहिए? आँय, अखने हम बम्मा वाली के देखा दै छी, जाके 10टा बेसी नहि केलिए तब हमरो नाम सुनाला नहि। के दिवालियो में आदमी के तते ने काम काज भ जाए है कि भरि दिन घर द्वार में लोग लागल रहे, घर घर झोलू, फिर कपड़ा लत्ता धोऊ, सामान सबके धोऊ, सबटा चीज के धो धा के राखू, हर चीज में सर सफाई करऽ पड़े दिवाली में, बुझ त सबटा सामान धो धा लेली, घर के झोल झाल लेली, आब जाके कनी हम फ्री भेल आब, नहीं तो 2-3 दिन से परेशान छलहुँ, झोलते झालते करते धरते लेबते मुनते। हाँ बापरो बा, भोर तऽ खाना पीना नहि खेने छी, झोला गेलै। आज पहिले मुँह कान धोकऽ अबै छी, तकर बाद खाना पीना खा ले। जा के अतऽ किया कनै छियै? दीदी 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 हाँ। की कहू कनिया, ही मम्मा पुरवाली ने हाँ उ जाके हमरा जे किछ किछ पढ़ा देलक कि अहाँ के दुल्हा आयत न। हाँ। तो अहाँ कहबे कि हमरा ई घर में नहीं रहे के या जमीन सब बेच के पक्का बनवा दिया और हाँ। अतबा नहीं। हाँ। उ हमरा कहलक कि ई केहन साड़ी कपड़ा पहिरने छी, घर वाला के किया नहीं कहै छियै हौसली बनवा दै ला। जे घर वाला से ई बात सब कहब नहीं तो खा पिए ला नहीं देब। अतबा हम के लिए हाँ घर वाला के खाए ला नहीं देलिए तो हमरा घर से मार पीट के बगला देला। बुझ बुझ, आइए आइ बमापुर वाली के बात पर विश्वास करे छी? दीदी। आय हम नहीं बुझलियन कि बमापुर वाली हमरा घर में आ गेले से। उ तो एक नंबर के घर फुटौनी है, जकरा घर में जाए ओकरा चुगलिए करे, सबके चुगली क के घर फुटा दे है। और अतबे ना, अपना गांव के तो गांव के बाहरियो लोग के बाप रे बाप घर फुटा दे है। ये काल्हि हम मंदिर से अबैत रहियै तऽ एगो मुगी रास्ता में कनैत रहे, तऽ हम कहलियै आइ किया कनै छी अहाँ? तऽ ओकरो ओ है यहाँ एकरे नाम कहलकै बमा वाली के। से बमा वाली दीदी हमरा कहल से सिया के एना एना करिए, खाइ ला पिए ला नहीं दिहे, से हमर बाबा के ओ खाना की बना के नहीं देलियै। छिपा में खाइते आयल छलै हमरा और कहै छलन कि ए, अहाँ तऽ बैगन के तरकारी खाइ छी, हम तऽ मटर पनीर के खाइ ओकरे छी। बात करे छी, उ तऽ एक नंबर के खेलकरी है। बुझलियै? एक नंबर के खेलकरी। आ उ मौगी के कहलकै कहाना से मर्दो के खाय पिए ला नहीं दिहे आ तब जे जे कहबी से तोरा करतो। ओहि तरह हम तो जे ओकर कहलियै बात तऽ की हमरा- करता, ओकर बात की करता? उ मर्दबा के खाय ला नहीं देलकै तऽ मर्दबा दोसर बियाह कऽ के आनि कऽ घर में धऽ देलकै लेवा, ओहि ला मौगी बैठ कऽ कहनी। ओहि तरह हम कहलियन तऽ हमरा मारि पीट के कहलकन कि जे घर से भाग। अब बताओ हम गे दैया, पाबनि के गे दिन में दैया। कतऽ जायब? ये ओकरे बात करे छी, ओकरे वही बमा वाली के। उ सबके घर फुटौने फिरे है। हमरो कते नहीं सिखावे के कोशिश कलकै, लेकिन हम ओकरा बात पर गेली नहीं। जे अपना मन में याद, जे अपना घर परिवार में देखब, जे कहत घर वाला सिहा न करब कि दोसर के बात हम करब? ठीक है कहलियै लेकिन बहिना। एकटा बात, ई बम्मा वाली सबके घर बड़ फुटावे है, किया ने एक बेर एकरा सबक सिखायल जाए? की विचार? ठीके कहलियै दीदी, एना तऽ ई सबके घर में जे छै आगि लेसने आइ हमरा पति पत्नी में लड़बा देलक, काल्हि ककरो और लड़बा सब में देतै। एकर कामे एतबे छै, खाय है साँय के कमाय ला, बस घर में बैठल रहे, सबके लड़बैत रही। बताउ ई भरल चलू पाबनि पहिले के ओकरा दिन कहि में कऽ अबै कते छी। बढ़िआँ हम रहै छलहुँ से देखो हमरा तऽ घर में जे छै बरला पाबनि दिवाली में हम घर दुआर सबके करै छी, मुँह धो कान धो के खाय ले आ तब माँ कोन छै। चलू पहिले एकरा से अबै छी, तकर बाद कुछो कहबै। चलू तऽ। कक्का, अगर तू कक्का न रहता त आइ तोरा मारि देतिया। मारि देब तू। मारि देतिया। की बुझै छ तू? तोर बहु कहल में किया ने हा? की भेलै? अरे की भेलै कि तू कहाँ जाके हमरा बहु के पढ़ा देलका तोहर बहु, आ हमर बहु हमरा गुदाम नहीं करैया। साला के एते दिन भेल बियाह केला, लेकिन आइ तक ठोठो नहि अलगाबै छल हमर बहु, आ से हमरा से उ भीड़ गेल आइ। ओ तोहर बहु सिखेलका पढ़लका तै दुआरे ठोठ अलगेलकै। हमर बहु तऽ अपने हमरा नहि गुदाने या, साफ है नहि गुदाने है तक नहीं गुदाने है तो तू बियाह किया केला? नहीं संभाला तो तू बियाह किया केला? हैं? ओ हमरो मुंह लगबै छै तऽ सीधे बांस से लऽ कऽ मारिया डाँर सब पर। बुझा तोरा मारे। हाँ। हाँ। कहाँ गेला तो तोहर बहु? हाय हाय, बमा वाली काकी छी ये, ये बमा वाली काकी हाय, कल ना हो या। हाय, खाली की खाना बात? काटी के मार। कथी लए के हमरा घर पर हल्ला करै छी यौ? मार भाई, आइए अहाँ हमरा बहु के की जाके सिखा पढ़ा? हाय, हमरा के बहु के की सिखा पढ़ाब यौ? हाय, की कहलियै से हमरा बहु नहि गुदा नहीं या, हमर घर किया फुटकाबै पर लागल छी अहाँ? कहावत नहीं लड़ नहीं जा पेट फुला देव, भागली कि नहीं भागली त जटिए दे। ओहो, उनका ले हमरे कहै छी भागै ले, हमरे कहै छी भागै ले। हाँ? हैं, हमरा लग जोर से बाजू नहीं कहे छै, बस से त हमरा लग बाजबे नहीं करे, ओकरा त हम चौआ के तोड़ दै छियै। हाय, से नहि बाजत, लेकिन हम बाजब। हाँ, हमहूँ बाजब, हमहूँ बाजब। केहन भऽ गेलियै अहाँ यै? आँय? चल, आँय, बाटी हम वाली कथी कहली? हाँ। की कहै छी? ये हमरा की कहत? अइ बेचारी के की की ने सिखेलकै, ई जाके से के साथे केलकै, से मारि पीट के ओकरा घर से भगा देलकै। अरे तोरी बहिनी, इएह बात तऽ हमरो बहु के साथे केलकै ई मोगी। एकरा की भऽ गेलै? भेट में पेट न तऽ भात पचे है, बात ना है। सबके घर फुटको ने फिरे छी अहाँ, से केहन भऽ नहि गेलै? तऽ हमरो फुटका देलक घर के। हमरा बहु के जाके कहि देलकै कि हे से आबो तऽ से के लग में सुतै नहि दै है, खाय ला नहि दी है, आ ओतबे नहि, कहलकै घर घेरा ई सब बेच के हैं? बढ़िया की बात तोरा घर हमरा अंगना में यहाँ सब पंचायती करे आवे कथी ला? हैं? बात की है, अहाँ के मन किया ओतऽ बढ़ि गेल, हमरा से समझ में नहीं आवे है। इएह तऽ अहाँ हमरो के समझ विचार की भर गांव गांव के घर तोड़ के मौगी सब के हमरा की जाइ छै घर सबके मरवा हम हम सब के आदमी सब गोटा मिलके मार मारू और और आइ गेलै चारि देब चारि देब। चलो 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 आब हिसके कर छुट्टी दे। बकालुआ बाबू हौ घरे घरे सब घर में जाके सबके फुटका देलक भले तोरा काल दीदी तो ठीक हो जीतो म तो यहाँ पर हमरो में के काल दीदी तो अगला को है चलू अगले अगले आग नहीं लगाऊंगी सुनने वाली मौगी के देखने चली गए हैं तोड़ देलक हमरा देह हाथ के तोड़ देलक तोरा कपार फोड़ दीतो से नहीं छलो कते घर के तू बेटा आग लगा देली तू डर जेना बुझा टूटि गेल यौ कनी देखिए ने यार आब हम देखबो और काटि देबो तोरा हम बाप रे भाई मन का और तोड़ देबो तोरा हम और तोड़ देबो अलुआ बकलुआ लऽ ले बाप रे वाह सोइत देखलियै दर्शक बंधु तेहन तेहन महिला होइ छै कए गो घरमे आगि लगा देलकै हन कए गो घरमे आगि लगा के मतलब फंसा देलकै हन गाँव हमरो से पानि छलै से हमरो नहि गुदानै छलै ते घर पर आबि के खूब मारलक सब ओकरा कुटि देलक हन डाँट तार के तोड़ि देलकै हन आब हमरा कुहरि रहल छै आब हमरा कहै छै जे इलाज करा हमरा हेबाक चाही अखुनका युगमे घर फुटकनाइ बड़ खराब होइ छै।